चल जो करू चुपचाप। माय हम जे नहि तोरा हम कोई नहीं देबो सब दोसर से कर के भतार कर लेकिन हमरा बेटा के जिंदगी सब जो भाग हमरा घर से। चल निकल। भाग एतऽ से, भाग। जल्दी जल्दी झाड़ू मारि लै छियै, खाना उना बना लेबै, नहि तऽ हमर बुढ़िया आइ कहतै कि कलमुही अखनी तक तू खाय लए नहि बनेली, अगने बहारै छी। ऊपरसँ हमर ननद ओहो एक चोटी बात कहैत रहै छै, 100 बात। की करबै नहि करबै कुछ समझमे नहि आबै छै। घरवला सब बातोचीत नहि करै लए दै छै, ई सब कहै छै। एक रति तखन से दूरा पर से फोन कयने रहियै आ मोन तऽ होइया कि जे तोड़ि कऽ राखि दौं। एक बेर बाप खाउ की जे छै से भरि दिना घरमे रहैया, एकदम भरि थारी का ठूसैत रहैया आ देह मे साले ओना के कहली रहै जे दूरा पर जे आबै ला बाल्टी में पानि लऽ कऽ जे गोबर ठोकै के रहै। झाड़ू लगबै रहियै, कहलियै जाइ छियै लगा कऽ झाड़ू, ताहिसँ झाड़ू लगै छै, झाड़ू लगबै छी तू, झाड़ू लगबै छी तू, झाड़ू लगबै छी। आँय साल तऽ देहमे छेबे ने करब भाइ काटनी तैने तू झाड़ू लगबै छी। बाप रे, ओना के जे छै से नेठी बहुत खातिर ओना पदुआ के कारण लोचना पोचना के लऽ कऽ आलू रहै, टमाटर रहै रहै, चारि चारि पाँच पाँच गो समा देलियै। की भऽ गेलौ? कोइ नहि एलै कहै लए माय, हमरा कोइ नहि एलै कहै लए। कोइ नहि तऽ हमरा सिखबै छै ओना के। ओकरा हम कहलियै कि जे हे की भेलै तऽ माय, कथी भेलो? हाँ। आगे एको रत्ती जे छै से मौगी के देह नहि टलै छै। एक तऽ टुरकी बा के टकी बा के कहलियै कि टालतो कना? ई तऽ खाली खाय छै, खाली भरि दिन अंगना में बैठल रहै छै, देह कतऽ से टालतो? आनली कहने रहियै तोरा सब बियाह करे से पहिले जे ई कल मुही के नहि आन के न, एकरा हमरा पहिले ही पसंद नहीं रहो। हम की हम तऽ भैया रहै के कि मार मन, झाड़ि देली। मन के बात जे छै से मने मे हम कहलियै कि रे छौरा, तू अपना मन से नहीं कतौ बियाह करिहे, समय साल लिख से मन भैया रहै के कि मन रहे ओहिमे। गे, हमरा भैया के मन मन रहै रहे कि बाबू जाके फंसेल, भैया ओकरा हम पसंद रहै करै कि छै। जे अपना मन से खोजि कऽ करम, जात बरात के अहाँ सब साथे जे करब। कहबै जेना कहबै तहिने रहबै, लेकिन अहाँ सब किया हम कहै छियै मरि जो, मरि जो, मर भी मरि जो, मरे लए कहै छियै, कथी तू देखै छी कथी? आँय, हम सोचले जात बरात के साथ जे छै से करबै। आँय काल मुही, दोसर से नहि कतौ भेटै छै, दोसर मर्दा नहि भेटै छै। ठोठ पर कना के दाबि दे, मरि जेतै, मारि देना के दाबि दे। तोड़ि कऽ हम राखि दै छियौ अखनी। कोइ नहि दैया गे संतान करतै, दैया। मारि दे एकरा। उठ उठ। एकरा से नीक आदमी बड़ी अथी से उठ उठ पहिले। बाप खाउ कि अगे दोसर से नहीं भेटल रहा कतो छोरा मनसा नहीं तकरा साथ उ रह जेती। नहीं यौ, लए कऽ नहि एतू। उ रहि कऽ मरि जेतै कतौ जाकऽ तऽ नहि हेतै, कोइ देखबो नहि करतै। बाप रे, हमरा बेटा के जिंदगी खराब कऽ देलक। जन्ने जाइ छै तेनाही लालमुनिया कतौ जे छै से नहि रहै, लड़की के छंग रहै। आना सुन बियाह कऽ कर छौ, लियै ओहि गाममे दोसर बियाह धूमधाम से बियाह करबै भैया, तू टेंशन कथी लै छी? एहन नहि बात कहू। कथी? हम नौकरे बनि कऽ रहबै, लेकिन हमर नौकर घर बनि वाला के कऽ? दोसर तू बियाह नहि नौकर बनि कऽ करबो। टांग अरेबी बीचमे, जे हम हम ओकर कतऽ घर जेबै? वाली छै। दुनिया में कोई नहि छै हमर। कतऽ जेबही, कतऽ जेबही? कतौ नदी पोखरि में जा, धरि जो, पोखरिमे जाकऽ डूबि कऽ कतौ मरि से जेतै फसरी ने। लगा ले, कतौ चल, कतऽ जेबही? हाँ? तोड़ि कऽ हम राखि देबौ, तू कतऽ जेबही? कहलियौ कि बाबू गेलखिन हन, आलू पर माटि चढ़बै छै। जो एक लोटा पानि दूरा पर लऽ लिहे चलि। हमरा कहलकै पानि लऽ कऽ आबै लए। हम तऽ पानि हमरा लऽ तऽ कऽ कतौ नीक एकरा ई काट के पहिले हटा रास्ता से, तकर बाद अपनो के सुखी से रहत। सबटा एहन एहन उपाय कर दुनू माय बेटी, ने बाँस रहतै ने बसली बसतै, बस एनाहि कऽ ओकरा रास्ता के काटे के साफ करै छै। रात रात छै कथी छुअल जाइ छै? जाइ छियै खाय लए बनबै लए। झट्टा पकड़ के अंदर लिबे आदमी। ओना का कहलियौ जे तोरा हाथ के हमरा जे खाना पीना नहि नीक लगै छै। हमहूँ से उठ पहिले, उठ, एना सुन पहिले, जे कहै छौ से पहिले बात सुन, सुन। कहलियौ की आराम से अगर तोरा जान बचबै के छौ, इज्जत बचबै के छौ, दुनिया देखे के छौ, तऽ बाप के फोन करही आ चाहे अपने मने चलि जो आ बाप के कहिया नीक कतौ जे छै से तोरा जे छै जेहन होतै सएह कऽ देतौ, आराम से हमर माय जिंदगी जहिया बितेतौ। से मरला, हमर बाप के तऽ हमर भौजारू देखबे नहि करै छै। तऽ बाप दस मरल दिन तऽ ओकरा हमरा के अच्छा। ओकरा के ना रहै। घरमे जो तोहर नैयो तऽ मरलो ओहने खानदान जे तोहर बाप के चालि देखो। आँय, कोन जे छै से कुकर्मी तकर बेटी अयलन हमरा हमरा बेटा के जिंदगी खराब करै लए। अहाँके बेटा चुपचाप कहलक चलि जा। आ रात जो दा, जो। आ रात के जे नहि निकलल ही तऽ कल की रात तू मरि जेबही, एहिठिना मारि देबौ अहाँके तोरा। जो बेटा दूरा पर से कहलक पानि लऽ कऽ बाबू के आलू खेत लऽ कऽ जइहे, जो जो। बाबूजी के एहिठिना लाबि लिअ। की कहली? मने तो अपना बाबो के एतऽ लऽ कोइ अयबही? नहि छै देखै दैबा वाला। हो दैबा। और एक तऽ ई जे छै से हमरा बोझा छेबे करा, एगो दोसर बोझा हमरा तोरे करे देबो। चुपचाप जे छै खाना पीना हम अपने माय बेटी बना खेब, हमर खाना पीना नहि छौ आ तू एतबी कर जे हमरा घर से चलि जो। हरा संग घर में अन्ने आबै छै, एहन सब अन्ने किछु पर कतौ ध्यान नहि देबऽ देखै। पड़ै छै। पंडीजी, हँ हँ। गोर लागै छियनि। आ कनि नीचा आबऽ तऽ खसि पड़ब, बहुत दिन पर भेंट भेल। अरे कनि बाप रे बात बाप, करब। की बात छियै? बुझलखिन? हम छियनि जल्दीमे कनि, बुझलखिन? हँ। ओ खेतके कनि पटौनी जे नहि देखबै आ कतहु जे सुखल हेतै हँ तऽ ओकरा जे छै से छिपली तिपली, अपना आइ काल्हि जौन तौन तऽ भेटै नहि छै, अगर पकड़ऽ पड़त तऽ जाकऽ ओ करब तऽ पहिने देखेबै तखने ने। हँ, ई तऽ किछु बुझलियै। कहऽ चाहै छथि ने, कहू। अपन काम करैमे लज्जा छै, भने करै छथि। सुनथु ने, ई की कहै छै, ललमुनिया नहि छै? हँ, ललमुनिया छै। आ एकर जे की कहै छै बेटी जे छै, हँ, ओहो दुनू मिल कऽ हँ। आ पुतोहु पर अत्याचार जे करै छै। अरे बाप। बुझलखिन, एहन करै छै हँ। जे कहियो ओ कनियाके फांसी लगा देतै, जहर खिया देतै, आगि लगा देतै। एते दूर के लोक तऽ फसतै। अरे हम तऽ सबके आँय? घर अंगना जाइ छियै, लेकिन आइ तक ओकरा पुतोहुके हम ठीक से मुँहो नहि देखलियै हेँ, तेहन समटल रहै छै। हमरा हम तऽ कतहु कतहु प्रशंसा करै छियै जे ललमुनियाके एहन पुतोहु भेटलै, भगवान करथिन सबके ओहन अरे पुतोहु। काका, ई नहि मुँह देखलखिन हँ से पहिले कहौथ, लेकिन ओकरा अपन पुतोहु के मुँह देखैत नहि ने नीक लागै छै। जेहने बेटी तेहने पुतोहु ओ सोचती है, से पहिले कहौथ। लेकिन दिन राति उठम बजरा एकरा घर में होइ छै, पंडीजी, कान नहि देल जाइ छै, बुझलखिन? ओहन मनुख ओ छै से। माने कहै के मतलब जे लोक सब किछु ठीक नहि रहै छै ने। वएह ने। एहन जे पुतोहु लोक के भेटतै तऽ भाग्ये वाला के एहन पुतोहु भेटतै। आइ तक पैरो नहि देखने हेबै हमसब आ आ बेचारी बाजबो नहि सुनलियै। बेचारी एतेक सुंदर सहनशील छै, एहन कुल खानदान के व्यवहारिक बेटी छै, बुझलखिन ने? आ एकरा आगि लागल छै देह में कि की लागल छै, की पता, की कहियन। ई तऽ हरदम चाहे छै गाय गरू जकाँ डेंगा दै छै आ डेंगा कऽ की कहै छै आ बेचारीके ठठा दै छै। आब कहौ जे कहियो मेनामे मरि हरि जेतै, जुग जमाना खराब छै, किछु कऽ लेतै ओ कनिया बिकता। है तऽ से कहैके मतलब ललमुनिया होय आ ललमुनिया के बेटी होय, हैं? बेटी दोहर निपै छै एतऽ रहि कऽ, अपन सासुर देतै से नहि, तऽ दुनू माय बहिनी चारपाना देखबै वएह छै ने एतऽ। इहो चर्चा छै ने। बुझलखिन? गाँव घर के संस्कार पंडीजी हीन होइ छै, एहिसँ देखा देखी नीक चीज के शौक नहि लागै छै, खराब चीज के अपना हरेक आदमी के शौक अपना लागै छै। चेहरा पर ध्यान देबाक चाही जे हमरा वएह भगवान ने। डेढ़े बीत के बनेलथि हँ। आँय? कने हम जे छै से सब बर विचार संस्कार से बढ़िया रही आ से ओहो ओहो कहाँ दिन ओकरा मारै छै आ इहो मारै छै, आँय? दुनू मिल कऽ मारै छै, दुनू माय बेटी। अच्छा, सबसँ बुझलखिन बलगर ने? वएह भए जेतै। हँ, सबसँ बलगर किया वएह गौ छै। समाज में नहि कनिया छै? गौ समाज पत्रे गौ समाज में तऽ छितरे छै। तेहन तेहन छै जनानी सब जे देह पर चढ़ि जेतै तऽ बोकरा बोकरा भरेतै ओकरा। तऽ वएह ने कहि हँ? रहल छियै, चारि आदमी एहि चीज के बैठ कऽ, ई तऽ 10 जग जाइ छथिन ने, हँ। से 10 आदमी से पहचान छनि, हमसब तऽ नहि 10 जग जाइ छी। से पहिले कहौते मुखिया सरपंच के कहथुन जे एहन एहन कांड एहि अङ्गना माने गाँवमे भऽ रहल छै, काल्हि भने कोनो चीज हेतै तऽ अहीं सब पर ने पड़त, ताहि दुआरे ओहि चीज के न्याय करतै, ओकरा बाप के सुनू, फोन करथुन, बियाह के अखन करबेने छै ओहि अखन कनिया के। गेहूँ पटौनी के समय छै, एहि सबसँ निपटबनि गृहस्थ जे छै तर्के पर काज करै से निपटि कऽ हमसब ओहि पर ध्यान देबै। तावत ई दू चारि 10 गो जनानी छै, कनि बूढ़ो पुरान के लए कऽ, कनि दमसगर जनानी के लए कऽ। बुझत ने, सुनत हँ। ने पंडीजी, बुझि गेलियै हम, ई जे कहलखिन से बुझलखिन ने? हमरा की कहै छै, खेत पर हमरो जाइके है, बकरी वाली सब सबटा उजड़ पुजड़ पहिने ई सब ध्यान देथिन। बुझलखिन ने? जनानिये जनानी हँ, से से दै होइ छै। छियै, हँ, लेकिन इहो ताहिके मर्द बाद पुरुष हमसब ध्यान छथिन। देबै। जाइ चाहे माँ के कहबै, ओकरा लए जाके बाजबै। हेलो, सुन, हेलो, सुन, हेलो, सुन। कहलियौ ओहि टोल ओहि टोल केने से हेतौ, एहन के जे माय या बेटी मिल के ओहि कनिया के मारै छी, ई नीक बात छियौ? के कहलको तोरा मारै छै? हमरा के कहलकै, हेरो तोर ओहि दिना कानै रहै तऽ हम सुनलियै, ओहि आरि पर दऽ कऽ जाइ रहियै। सुनली तऽ की मारबे करै छै हमरो के? हमरो कथी छै, बता छै। ओ दिना ओ चाची हमर जे छै से कहलकै कि जे हेरो देखी, ओ ओतुका वाली छियै ललमुनिया, से देखी ओ अपना पुतोहु के केहन का मारै छै, माय बेटी दुनू मिल कऽ, राम दुलारी आ ओ दुनू मिल कऽ मारै छै। के कहलको? के लोग कहलको? सब लोग कहलकै कहलकै? तऽ हम जाइ लोग रहियै दुआरि पर मुँह तऽ नहि सुनलियौ। चलबै हम। लोग मुँह नहि चलबै छै, लोग देखी कहलकै से। ककरो बेटी छियै ने तऽ बेटी के समान ओकरो रहा दै। तू आइ छी एते तऽ तू ने अपना ससुराल जेबही। तू छै कि हमरा घर के फैसला करे वाला? फैसला ने, गाम समाज में एना में रीति रिवाज बिगड़े छै, आइ तू ओकरा देखी। तोरे घर के रीति रिवाज बिगड़े छौ। आब ले नीक गप आइ काल्हि नहि नीक लागै छै, बुझली ने? हमरा घर में की सब होइ छै से तू जाने गेलही, बुझा गेलही? हमे जानबो बुझबो कि साउस पुतोह छी आ तू ओकर बेटी छी, तऽ तीनू गोरे मिल कऽ रह ने, 10 दिना 20 दिना रहत रहबे तू आ फेर घर तऽ में चलि भनसा जेबही। भात नहि करै छै, खाय पिए ला नहि दै छै हमरो। चल तब तू पका के देबही खाय ला? हाँ? नहि, खाय लए ओकरो देना चाही, मगर एना नहि गजन करी। ककरो बेटी छियै तऽ ओकरा ओहि ढंग से गजन रहा ओकरा दही। आब गर्दा सा आ लिखल तू छै। जब जब ई ससुराल तऽ तोरा साउस मारतौ ने, तोरा साउस गजन देतौ ने। हम ओहिने चोकरे जकाँ हमर साउस मारता। मगर आब ई सब नहि नीक छै। तू बाजि नहि सकै छी हमरा घर के बारे में। आ, नीक गप कहने से तऽ घर झगड़ा अपन छै। घरमे केना केना होइ छै, सौंसे दुनिया के लोग देखै छै, लोग घर में आबै तू छै। आबि कऽ एतऽ खलीफा बनि जो। एक रत्ती मौगी मुर्सा के साथ हम जी पकड़ के काटि काटि आप ई लेबै। हमरा कहिए भाई पड़त। मौगी मुर्सा कोई हमर मालकिन हे हे नहीं है। ललमुनिया कनिया, हे सुन हे। अइ तोरे हम जे छै तोरे वाला बात हमरा दिमाग में कतऽ हम खसैत रहै। जाइ छलियै हिनका कोनो जरूरी छलै बिला नहि रास्ता काटे के ले जी हम पंडित पुरोहित हैं हम सब छै धर्म ठीक छै, धर्म जाथिन, हम पुण्य गोर करै छी। लगै छियै। अरे जाथिन केना कने बात सुन आ करै छह ना जाय हमहूँ एही टोल पड़ोस के एही गाँव घर के छियै ने तऽ हमरो दायित्व बनै छै काल्हि तोरा खुना बुझेनाइ हम कहलियनि कि जे कनि पतरा देखथिन जे हमरा बेटीके कहिया दिन भेलै हन आ ओकर ससुर फोन पर फोन करै छै बिदागरी लए तऽ से कहलखिन पंडित जी जे हमरा फल्लाँ जगह जा रहल छै पूजा करै लए हमरा टाइम नहि छै अच्छा। आइ हमरा रास्ता कटने हिनका अरे जरूरी छै पतरा देख के सबसे पहिने हम तोहर काज कए देबह लेकिन बात के सुन ई जे नाजायज जे अच्छा, काज बात करै छहक कथी? हैं ओहि पुतोह के आइ तक एते अंगना घर देखलहुँ हँ लेकिन आइ तक तोरा पुतोहके ने मुँह देखलहुँ ने आइ तक पैर देखलहुँ एतेक सज्जन सुपात सुनै छियै जे सब भरि दिन काजे करैत रहै छै 11 11 बजे रातिके सुतै छै जरे जे चर्चा चलतै से हम सुनबै ना हम सुनहानी तऽ नहि धछिया मौगी आब आब उठलै तऽ पंडित तक जे छै से बात खिरा देलकै पंडित जी हाँ। ई पहिले कहथिन जे हिनका तऽ जजमान जेहने हम आ पहिले हम अखन छियै अखन जेता जे हेतै से पहिले हमरा कहथिन हमरा पुतोह से अखन कोन जजमानी बनबै के जरूरी छै पुतोह से हम जजमानी पुतोह पर जे ई अन्याय करै छथिन अत्याचार करै छथिन जे मारि मारि के दै छथिन हालत खराब कए ठोर फोड़ि दै छथिन तऽ कखनो जे छै से किछु कए दै छथिन इहो नहि बुझै छथिन कोन चीजसँ मारक चाही हम से कहै लेलियनि हँ एहिसँ जे छै एक काम पूरा गाँव करथिन। खराब हेतै हिनका बेटा के तऽ जे छै लकवा टाँसी पकड़े छै बियाह नहि होइ छै लऽ जाथिन ओकरे देखियौ। आ तकर बाद बेटा से बियाह कऽ देथिन पंडितैन रहतनि देखियौ अपन नीक बात बुझबै छियै तऽ हमरो सनक लोकके जे छै से दूगो अधला बात कहि दै छै हँ। हैं? कनि माथामे जोर देथुन काल्हि कोनो घटना घटि जेतनि फाँसी पर पड़ि जेती से हम कहै छियनि ओ तऽ लोक बुझै छै जे भाय ककरो घरमे किछु होइ छै कोनो हमरा कोन जरूरी यऽ लेकिन से बात नहि होइ छै पाप ने छोड़े अपना बाप के जे पापी के अगर साथ देथिन तकरा जे छै से पाप वाला जे छै से कुछ भक्खा समझबे सुनबे करथिन ए? तऽ ताहि दुआरे खबरदार हमरा घर के मैटर छै एक बेर जे छै से पंडित जी अपना इज्जत बचा के जतऽ जाइ छथिन जाथिन लेकिन हमरा बीच में रोके के टांग अड़बे के कोशिश ए नहीं सुनो करथिन। बात के सदा न रहे साहेबी शान सब दिन नहि रहै छै अपने नीमके हरदी ई जे छै से नहि निमहती अही जे के जरूरी हेतनि अही पंडित के जरूरी हेतनि बात के बुझे के कोशिश की करू हेतै? समाज में कनि मिल के रहू बुझल कि आब नहि एना रहतै बहू के जे छै झोटा पकड़ि के बढ़िआँ आइ से झोटा पोटा पकड़ि के निकालि देबै। मारथिन। ये रहै छै देखियौ अंगनोमे ने छै या मिरचाइया वाली कनिया मिरचाइया वाली कनिया हाँ दीदी गोर लागै छी खूब सोहागवती रहू हरदम घरेमे घुसल रहै छियै कथी हैं? सुहागवती रहबै की भेल देखियौ कानै छै अबिते मातर बैसू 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 हमर की ननद, भेल? हमर सास दुनू मिलके हमर मंगलसूत्र छीन लेलकै मंगलसूत्र छीन लेलकै कहै छै कि एहि घरमे तू कुलक्षणी नहि रहबी हम अपन बेटाके बियाह धूमधामसँ करबै हमर घरवला से बात नहि करा दै छै कम से कम अहाँ बात करा देबै हमर घरवलासँ तऽ नम्बर जे अछि अहाँ लगमे नहि हमरा लग नहि छै याद अच्छा हम ऊपर कऽ कऽ करा देब कनिया बात अहाँ लए तऽ देखै छियै एते गाइरो पढ़ै छै जे किया हमरा अङ्गना घर अबैया लेकिन तैयो की कहै छै हम अहाँ लगमे अहाँ नहि कानू बुझलियै अहाँ मुँह बन्द करू ने पहिले नहि तऽ हम चलि देबै एना लेकिन कानबै हमरा तऽ दुनिया बुझलियै मे कोइ नहि छै एगो बाबूजी छै हम एहि घरसँ कतऽ जेबै ई दुनू टा मिल कऽ हमरा ने 24 घंटा बेइज्जती करैत रहै छै बेइज्जत पर बेइज्जत करैत रहै छै कहै छै एहि घरमे तू नहि रहबी आब हम एहि घरसँ कतऽ जियै एहि घरसँ अहाँ कतऽ जेबै कनिया जेहने अपन बेटी तेहने अहूँ बेटी बुझलियै ने अहाँ कानू नहि अहाँ कानि कऽ नहि बोलल करू बुझलियै आ ई बुढ़िया जते करै छै कि नहि ई तऽ राक्षसनी हरा शंखनी छै बुझलियै एकर बेटी एकरा तऽ नैहरामे अथी ससुरामे की दशा हेतै से देखतै समाजक लोक हमर बुझलियै ने विश्वास, हमर मान मर्यादा सब इज्जतमे मिला देलकै बुझलियै हम कहलियै कि हमर माय नहि छै तऽ हमर सास देखतै हमरा लेकिन हम सुनू। अपन ननदके एगो बहिन जकाँ मानै रहियै एहि दुनियामे कोइ नहि छै अरे ककरो सुनू जे कहै छी से ओकरा मानने बिन मानने नहि हेतै घरके गिरथाइ नहि रहबै एकरा कहने नहि एकर बेटाके दोसर बियाह भऽ जेतै बुझलियै ने कोनो बेटी वाला रोड पर नहि बैठल छै जकरा बेटासँ बियाह कऽ लेतै अहाँके जते मारे गरियबैया से पूरा गाँव हल्ला छै बुझलियै ने कुमार रहियै ने तऽ हम कहियै कि एकर सास एना करै छै ओना करै छै हमर बियाह हेतै तऽ हम अपन सासके पूजबै दिन राति सेवा करबै जते मानै छियै ओते हमर सास हमरा एको चुटकी नहि मानै छै हमरा बड तखन मारै मारै है कि ने आ जे एहन समय एतै कि ने एक दिन अहूँ के हाथ में ई बुढ़िया एतै तऽ रहतै तेहन के पकड़ि कऽ चूरि देबै कि ने जे नीक समय लागतै कथी तब समय के बुझलियै ने इंतजार हम नहि कर सकै छियै ओ हमरा घरे मे नहि रहै लए देतै तऽ हम समय के की करबै रहऽ किया ने? आ सुनू ने अहाँके ससुर जे छै से तऽ देख कऽ बियाह केने छथि ने यै बिना देखल बियाह नहि ने भेल छै जे घेघी कन्ही उठा कऽ आनि देने छै घरमे से कहू ने पहिले हैं ओ बात नहि छै पता यऽ अहाँके एहि घरमे से हम जा एहि देखियौ घरमे हम मोनो ओकरा खराब खातिर- छै एकर। ओकरा खातिर हम नौकर छी। हम कहलियै नौकरे जकाँ रहबै। कहै छै कि तू एहि घरमे रह रहि नहि सकै छी, तू एहि घरसँ निकल, नहि तऽ हम धक्का मारि कऽ निकालि देबौ। किया ने तऽ सुनू ने, अहाँ कहबै अहाँ ढिटगर बनू, अहाँ कहबै हमरा बियाह के अनने या कोनो उधार के हमरा अनने या जे हम निकलू एहि घरसँ, हमर घर छी बुझलियै। आ कनिया हम जाइ छी, हमरा देखतै तऽ झगड़ा करतै बुझलियै ने। अहाँ कानू ने, अहाँ बढ़िआँसँ रहब देख लेतै तऽ बुझलियै हमरा फेर ने। मारतै जाउ। आ हम जाइ छियै नंबर ऊपर करै लए, आ तहन हम चुपचाप अहाँके कखनो आबि कऽ कहियो आ बात करा देब हँ, बुझलियै ठीक ने। छै, बात करा। अहाँ नहि कानू, अहाँ बढ़िआँसँ रहब, खायब पियब। केहन देह दशा लगै छै देख। अंगना में हमरो दूगो बात कहि गेलक। आइ तक हम हे, हे, छोड़बै मने नहि। लेट गेलै। हे हे, हमारा हाँ बात पंडित जी, हमारा बात। प्रणाम। हाँ प्रणाम प्रणाम, ठीके छै। तू जे छै कहत एहन सुन्दर तोहर मुँह कान छह, अपना संस्कारके अपने किया खराब करै छह? ई कथी सौंसे के हसारत संस्कार ई जे ओहि बेचारीके जे मारै छह, ओहि बेचारीके एखन तक केओ औंठो नहि देखलकै। एतेक सज्जन सुपात्र छै, सौंसे गाँवमे चर्चा छै जे भरि भरि राति भरि भरि दिन खटिते रहै छै। एँ आ नहि कहत एकटा बात कहू तऽ एकटा अहाँके के तोरा कहलक भाव हम छौ। मारै छै, मारै छै ओकरा से के कहल अहाँके? के कहलक अहाँके? हाँ? अरे हम तऽ सब अंगना घर ने जाइ छियै, तऽ जहन जाइ छियै तऽ हमरा अंगना घर कहिया कहिया आबै छै अहाँ? अरे तोरा अंगना नहि घर गेलियै, लेकिन फुसराहट जे गाँवमे होइ छै तऽ सब झूठे की कहै बजै छै, हमही मारै सब छियै? तोहर तोरा दुनू माइधीके दुश्मने भए गेल हँ। दुश्मने छै ई, तोरा- अड़ोसिया पड़ोसिया छै, एक दुईटा पंचू बनिया सब से दुश्मने छै। हम केना ई बातके मानबै? अरे एक आदमी कहबै तऽ हेतै जे छल फलाँ से झगड़ा छै, तऽ ई बात आ सौंसे जे छै बुढ़िया से लए कऽ जमनकी तक हमरा किया ने हैत? बीच में टांग अरे अड़बै तऽ हमहूँ ककरा तऽ अंगना घर में की होइ छै, ककरा बेटी पुतोह की होइ छै, से अहाँ कोन मतलब? है सुन, हमहूँ तऽ एही मनुख मने छियै, हमहूँ तऽ एही गाँवके छियै ने। मनुख में छै तऽ हम अपन घर सम्हारू ने, लोगो घर के जाइ छै सम्हारे लए, लोगो एना घर के जाइ छै एना झाड़ै लए। नहि होइ छै। हम माल जाल नहि छी जे दूगो माल ढाही लड़ैत रहतै आ एकटा जे छै शान से जे छै से चरैत हाँ, रहतै, तऽ से नहि होइ भनसा छै। कए कऽ काम धंधा नहि करतै तऽ ओकरा मारतै नहि पीटतै नहि तऽ कते गोर लागतै? काज धंधा नहि करै छै तऽ काज धंधा लोक करायल जाइ छै। जहिना हम तोरा कहै छियै तहिना तू दूगो लोकके कहितहक, लेकिन तू की कहबक? लोक सबटा किया जा दूगो लोक के कहै रहे? नीक अपना घर में भोजा के सैततै, अपना घर में बेटा पुतोह के सैततै तऽ लोक के जेतै कहै लए? ए दक्षिणी आ कोनो चीज जे एक दिन खेबहक ने सुपारी तऽ ओ तोरा चलतह, आ सब दिन खेबहक तऽ लोक बुझि जाइ छै एकरा मुँहमे की छै। अच्छा एते रास्ता जे पेड़ा लोक घिनबै तऽ नहि जाउ अहाँ सब। हाँ। किछो नहि भेल छै हमरा घर में। किछो केना जे नहि भेल करै छै? छै से करै छै, अपना राज काज नहि करतै दूटा बात कहबे करतै, ई मारबे बात करतै, पिटबे चले करतै। वाला नहि छ दाइ, ई जे बुझै नहि छ छै चले वाला। फांसी पड़ि जेबह बुझलहक ने, किया तऽ जे फांसी- उल्टा सीधा भए जे जेतै। फांसी देतै तऽ हे फांसी तेरी भला देबै के हमरा आरके। ओ गरीबक बेटी छियै ताहि हाँ, दुआरे गरीबक कहा दिन बेटी माइयो छियै। ओकरा नहि छै, बापो ढंगर नहि छै, हाँ। नहि तऽ सिखा दैतऽ तऽ गरीबक बेटी- हथकड़ी लगा कऽ जेल भेजवा दैतऽ। हाँ, जेल भेज कहै छै, देतै, जेहने हमरा माय छोड़ि देतै तेहने ओकरा। बेटी, एहिना माय हाँ। फटर फटर करै छै, गरीबक बेटी बेटियो की फटर करतै? फटर। आब मालकाइन हैं? बनतै। सासुर माय अच्छा, तऽ बेसी खुट्टा गाड़ने बदमाश नहि छथिन। करू। सासुर बड़ बेसी सासुर अनका माय घरके अंडा बात गाड़ने। कते जाय कते की करी नहि करी समझ। है ना सुनू, है ना सुनू, है ना सुनू चाची, है ना सुनू। की बात बौआ, अखन हम नहि सुनब। हे सुनू ने, अहाँके जवाब देखै छी तऽ धड़फड़े मे दरबर दै छियै। दूर जे है तऽ साँझ। हे ने सुनू, हे ने सुनू ने, तब जायब। एकटा पुतोह यऽ आ माय बेटी मिल के आ दुनूटा ओहि पुतोहके जे डंगबै छियै भैंस नहि, ई नीक काज छी अहाँके? माने अहाँके अंगना तक ई बात चलि गेलै। कोन जे छै से टटीबा टुनकीबा सब अहिना जे छै हमरा घर देख कऽ हकूट करै छै। ई पहिले कहू, अहाँ तऽ बिहार आबि गेलहुँ। से केहन जात बारात के ओहि ढंग में आँय हमर घर वाला पिया करा आ जाके जे छै से बाते बात पर बात तऽ खेल सुनू देलकै। बात- तऽ बियाह भऽ गेलै, लेकिन हमरा पसंद के हमर बेटा के नहि बियाह भेलै। हमर बेटा कहै छै जे ओकरा माय हटा हमरा जिंदगी से, एना सुनू, तऽ हम जिंदगी में एना नहि रहि सुनू सकै छी। जिंदगी में ने आइ काल्हि ओ सागर ढकिया के बियाह नहि छियै जे अहाँ कऽ लेलियै उजाड़ि के फेंक देलियै। एकटा पुतोह अहाँके घरमे नाच लगा देत, अगर ओ ओते होशियार नहि एतै ने आ हम माय बेटी दुनू मिल के मारै कथी छियै। नाच लगेतै यौ? मौगी के मांग धो देबै अपन बाप लगन मांग जाइते धो अपन जाकऽ। देबै। जाहि दिन में अहाँके घर वाला गेल रहे, चाचा हमर जे गेले शादी करे ओहि दिन में पसंद रहे, आइ अहाँके बेटा के पसंद नहीं है। 5 लाख टका ओहि दिना पसंद रहे, आइ अहाँके ओ पसंद नहीं है। बज्जर खसे 5 गो रुपया देबे ने कलकै। 5 लाख कोन मौगी मुनसा कहै छै तकरे घर के 5 लाख कहल के रुपया घर भरि देलकै किछु सब नहि सामान से। बौआ किछु नहि देलकै हमरा। किछु नहि विश्वास देलकै करू। पुतोह के देखियौ, हमरा आरके एतने कहब, पुतोह के मारपीट नहि करियौ, आइ काल्हि के युग खराब छै। अगर थाना पुलिस कह देत जो छियै अहाँके रहनाइ कठिन यऽ। हम और ई की कहि टुनकी सकै बा छी? बात नहि बाजै छै, इएह लए जे कुछ झप बोलबै तऽ कहतै जे बोलै छै। बुझब ने अहाँ, देखियौ चाची छियै तऽ चाची नहि तऽ हम अहाँके कहै छी। अहूँ जे छै से जाउत छियै तऽ हम जाउते नहि रखै छी। हम कहाँ कहै छी दुश्मन है, लेकिन खबरदार हमरा घर के की होइ छै रहै छै अहाँके नहि कहै छी हम फैसला करै लए। अहाँके बहु में अहाँके सुनू। माय में कतऽ की होइया तब बुझै देखू छी। फैसला करै लए नहि, अगर गाँव समाजमे कोनो दिक्कत पहुँचै छै तऽ गाँव समाज पर पड़ै छै। एहि लेल अहाँ अहाँ मिललियै तऽ अहाँके कहि देलहुँ। काल्हि खुना हम जाइ रहियै देखलियै औं झाँव झाँव होइत, हम कहलियै हौ साउस पुतोह छै होइ छै, मगर दुनू दुनू माय बेटी मिल के जे मारै छियै ई नीक बात नहि छी। चुपचाप रहो, एक बेर हमरा बेटी के नाम नहि लऽ सकै छै। कहै छै की कान पर जे छै से छप्पर पर खर ने कान पर बीड़ी आ ज्यादा चलू नेतागिरी करै लए। नेतागिरी नहि, जे उचित छियै ने वएह हम कहै छी, और विशेष कह। खबरदार हमरा घर के मेटर ले तऽ जी पर हम काटि ले। ठीक है। गेलै कतऽ अंगना में छै कि नहि छै? आइ ओकरा आइ फुलछनी अलछनिया कोना छी आ घरे में कोच कर हेतै। अहाँ दाइ, की भेलै? गै माय गै। की भेलै? अगऽ माय गै। के कहलको? बाप रे बाप रे। सौंसे गाम के लोक, सौंसे गाम के लोक के था भए गेल छै। हम तोरा मारे छौ, कहिया मारलियै हम तोरा? नहि, हम ककरो नहि कहलियै। कहिया मारलियै? कहिया मारलियै? हम ककरो नहि कहलियै दाइ। ककरो नहि कहलियै? हम कुछो नहि कहलियै ककरो। ककरो नहि कहलियै? ना। ओहिना हमरा कहलकै, ओहिना, ओहिना हमरा कहलकै, ओहिना कहलकै। ओहिना सौंसे गाम के लोक हमरा कहना पड़ै छै, तू भोरे के मारै छी। कहिया मारलियै हम तोरा? कहिया नहि, मारलियै? हम ककरो नहि कहलियै, अहाँके झूठ कहलक यऽ। के कहलकै? झूठ कहै छै लोक, लोक ओहिना कहै छै भोरे के मारै छी। छोड़बो नहि यऽ। एना सुनू ने, एना सुनू ने। मोन मोन कर छै, एते लोक एते मारती तऽ मरि गेल रहती। अछिया के बेटी के जन्ना लोक जे छै से माल जाल के डेंगबै छै तेनाही हम डेंगा के करम राखि दै छी। ओन्ना से नहि होय वाला छै। ओन्ना से नहि, आइ कहै छै कि बात के भूत जे छै से केना भागै छै। देखी देखी बात के नहि से भागै छै। आब देखी एकरा की करै छै। तोरा की कहलू रहा जे हमरा नजर के सामने रहिए तऽ से चलि जइहे। मार, मार, हम तऽ अपने घर पर रहने। उठा एकरा, पहिले उठ, उठ। धछिया के बेटी के हमरा तऽ पंडित जी कहै केकरा नाम से जे छै से सिनूर पहिरने छी लगेने छी, केकरा नाम से? माय, एना नहि करू हमरा। हाँ, 10 बोल। दिन खाय लए नहि दियौ, लेकिन एहन माय नहि मारू, एहन काम नहि करू अहाँ। पहिले एकरा सवाल कर दे, सवाल कर दे। ए, केकरा नाम के ई जे छै से सिनूर लगेने छी? आइ कोन भतार के नाम से कि कोन यार के नाम से कि कोन साय के नाम से? हमरा कोनो यार नहि छै, हमरा बस एगो अपन घर वाला छै। सौंसे गाम अपन के लोक घर वाला। कहै छै, यानी सौंसे गाम हमरा के लोक कहै छै से मारे छै एकरा, एकरा मारिए दे। वएह हमरा जते के तू जे छै से तू घर में रह। एना नहि करू। जे धछिया। एना नहि करू दाइ, हाथ धर ए, कऽ। पकड़ दाइ, हाथ पकड़, हाथ पकड़, हाथ पकड़, हाथ पकड़। पाप नहि करू माय, ए माय। हाथ पकड़। आब देखी माय, एना काम नहि करू माय। मां कहलियो रहा तोरा धो ले। माय, एना नहि करू। देखी धछिया मांग धोआ दोसर से कर गो जो जो। आब देखी टिकली कथी सब फेक, सब फेक टिकली सब फेक। भाग हमरा घर से निकाल धछिया, निकाल घर से, भाग चल जल्दी भाग। ओना नहीं होते, ओना नहीं होते, ओना नहीं होते। तोड़ दे डांर के हड्डी तोड़ दे। भाग भाग हमरा घर से, घर से निकले छै। जो एतऽ से जल्दी चल, चल एतऽ से, निकाल एतऽ से।